पतित हैं, लोभी हैं स्वार्थी है। तेरा ध्यान जब लगाया, माया पुकारती है। सुख भोगने की इच्छा, सुख भोगने की इच्छा, कभी तृप्त हो न पाए। इस योग्य हम कहाँ हैं, गुरुवर तुझे मनाए। इस योग्य हम कहाँ हैं, गुरुवर तुझे मनाए। जग में जहां भी देखा, बस एक ही चलन है। जग में जहां भी देखा, बस एक ही चलन है। एक दूसरे के सुख में खुद को बड़ी जलन है। और कर्मों का लेखा जोखा, कर्मों का लेखा जोखा, कोई समझ न पाए। इस योग्य हम कहाँ हैं, गुरुवर तुझे मनाए। इस योग्य हम कहाँ हैं, भगवान तुझे मनाए। फिर भी मना रहे हैं, फिर भी मना रहे हैं, शायद तुम मान जाए। इस योग्य हम कहाँ हैं, गुरुवर तुझे मनाए। इस योग्य हम कहाँ हैं, गुरुवर तुझे मनाए। इस योग्य हम कहाँ हैं, गुरुवर तुझे मनाए। गुरुवर तुझे मनाए, गुरुवर तुझे मना आ। बोल गुरुदेव भगवान की जय हो। भागवत भगवान की जय हो। व्यासदेव भगवान की जय हो। श्री सुखदेव जी महाराज की जय हो। जय जय श्री राधे। हर हर महादेव। हल ॐ गान्दस्ते पुरुषोत्तमः फणिपतिः शय्यासनं वाहनं वेदात्मा विहगेश्वरो जवनिका माया जगन्मोहिनी ब्रह्मेशादिसुरव्रजः सदैतस्त्वत्त्वा सदा श्रीगणः श्रीरित्यैव च नामदे भवतु मे ब्रूमः। ॐ यस्यास्ते महिमानमात्मन इव तद्वल्लभोऽपि प्रभो नालं मातुमियत्तया निरवधिं नित्यानुकूलं स्वतः। तां त्वां दास इति प्रपन्न इति जस्तोष्याम्यहं निर्भयो। लोकैकेश्वरि लोकनाथ दयिते दान्ते दयां ते विदान। माल माल माल। व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वसिष्ठाय नमो नमः। ॐ कस्तूरीतिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणम् सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपालचूडामणि। नमो ब्रह्मणदेवाय गोब्रह्मणहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, राधे कृष्ण गोविंद गोपाल राधे माधवा, राधे कृष्ण गोविंद गोपाल कृष्ण माधवा, गोविंद राधे माधवा गोपाल राधे केशवा, गोविंद राधे माधवा गोपाल राधे केशवा, राधे कृष्ण गोविंद गोपाल राधे माधवा, राधे कृष्ण गोविंद गोपाल राधे माधवा, राधे कृष्ण गोविंद गोपाल राधे माधवा, राधे कृष्ण गोविंद। हेलो श्री राधे। हेलो मुख्य यजमान परिवार से आग्रह आरती के लेल आगा आबय। हरि ओम चंद्रमा मनसो जातसक्षो सूर्यो अजायत श्रोत्रादवायुस्य प्राणस्य मुखादग्निरजायत। शुभं करोतु कल्याणम् आरोग्यं धनसम्पदाम् आत्मबुद्धिप्रकाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु ते। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योत जगाने वाला। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योत जगाने वाला। हरि नाम यही, हरि ध्यान यही, हरि नाम यही हरि ध्यान यही, हरि नाम यही हरि ध्यान यही, हरि नाम यही हरि ध्यान यही। जग के मंगल की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये सुख करनी, ये दुख हरनी, ये दुख करनी ये दुख हरनी, हाँ ये सुख करनी, ये दुख हरनी, ये सुख करनी ये दुख हरनी। श्री मधुसूदन की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री राधे। जय हो। ये मधुर बोल भव पंथ खोल, सतमार्ग बताने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल भव पंथ खोल, सतमार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही घन श्याम यही, श्री राम यही घन श्याम यही, श्री राम यही घन श्याम यही, श्री राम यही घन श्याम यही। प्रभु की महिमा की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। कर्पूर गौरम करुणावतारम, संसार सारम भुजगेंद्रहारम, सदा वसंतम हृदयारविन्दे, भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। जगन्मय प्रथमा न्यासन्न देहनागं महिमानः सजन्ति यत्र पूर्वे साध्या सन्ति देवा। ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो श्री विष्णु प्रचोदयात्। सेवन्तिका बहुलजं भगवाटलाब्जै पूर्णागजादिकरवीररसालपुष्पै बिल्वप्रवालतुलसीदलमञ्जरीभिः त्वं पूजयामि जगदीश्वरि मे प्रसीद। ॐ नानासुगन्धिपुष्पाणि यथाकालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाणां परमेश्वर। मंत्रपुष्पांजलि सादरं चरणार्पणमस्तु। प्रेम से बोलिए गणपति गजानन महाराज की जय, उमापति महादेव की जय, बालकृष्ण लाल की जय, भागवत भगवान की जय, सुखदेव जी महाराज की जय, ब्रह्म बाबा की जय, कुलदेवी मातु की जय, मनसा महारानी देवी की जय, राजा रामचंद्र भगवान की जय, हनुमान जी महाराज की जय, सतगुरु भगवान की जय, अपने अपने माता पिता की जय, अपने अपने गुरु गोविंद की जय, गौ माता की जय, सत्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय। नमः पार्वती पतये हर हर महादेव हर। जय श्री राधे। पूज्य गुरुदेव श्री के आगामी कथा 22 दिसंबर से 28 दिसंबर 2025 बुधवारी बंगाली पंजा नागपुर में यह कथा होने जा रही है। आयोजक परिवार स्वर्गीय श्री नलिनी देवी बोकाड़े, उनकी पुण्य स्मृति में एवं शेखर बोकरे और बोकरे परिवार के द्वारा यह कथा का आयोजन हो रहा है। आप सभी YouTube के माध्यम से पूज्य महाराज श्री का YouTube channel अध्यात्म ज्ञान प्रवाह, इस माध्यम से यह कथा घर बैठे देख सकते हैं। आई कथा के सप्तम दिवस, विराम दिवस, आई 7 दिन केना बीत गेलै से पते नहीं चललै। पूज्य गुरुदेव श्री के अमृतमय वाणी, जे गोटे बैसै छी से उठऽ के मोन नहि करै छै, सुनते रही। एहन भेलै कि आइ पहिले दिन शुरू भऽ रहल छै। तऽ सेवा के मौका फिर मांगब हम सब मिथिला के पावन धरती पर। बार बार हमरा सबके ई सेवा के मौका अपने सब देव और सेवा के लेल हम सब तत्पर छी। जिनका किनको कथा के विषय में जानकारी चाहिए, यूट्यूब चैनल पर पूज्य गुरुदेव श्री के नंबर चलै छै, ओहि नंबर पर संपर्क कऽ सकै छी। आउ, सब गोटे कथा में प्रवेश करी। पूज्य महाराज से से निवेदन कि हमरा सबके आइ के कथा के रसपान करेता। जय श्री राधे, जय श्री कृष्ण। श्री राधे, श्री राधे, श्री राधे, श्री राधे, श्री राधे। हरि ओम। स्वस्ति श्री गणेशाय नमः। ॐ स्वस्ति श्री સરસ્વત્યૈ નમઃ. स्वस्ति श्री गुरुभ्यो नमः। शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजम् प्रसन्न वदनं ध्याये। सर्वविघ्नोपशान्तये नमस्ते शारदे देवी सरस्वती मति प्रदे। वसत्वं मम जिह्वाग्रे सर्वविद्या प्रदा भव। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। यं शैवा समुपासते शिव इति ब्रह्मेति वेदान्तिनो। बौद्धा बुद्ध इति प्रमाणपटवः कर्तेति नैयायिका। अर्हन्नित्यत जैन शासनरता कर्मेति मीमांसका। सोऽयं वो विदधातु वाञ्छितफलम् त्रैलोक्यनाथो हरिः। कृष्णाय वासुदेवाय देवकी नन्दनाय च नन्दगोपकुमाराय नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः। नारायणं निराकारं नरवीरं नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यास ततो जयमुदीरये। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। नरसिंहं नागनाथं च त्वं वन्दे नरकान्तकम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। क्लीं कृष्णाय गोविन्दाय गोपी जनवल्लभाय नमः। नमो नमः। अखिल ब्रह्मांड नायक कारण करुणा वरुणालय भगवत श्री रुक्मिणी सहित भगवत विठ्ठलनाथ चरण कमले कोटि प्रणमामि एवं भगवतः वाङ्मय स्वरूपिण भागवत नारायण चरण कमले कोटि प्रणामः। अत्र समुपस्थिताः भागवत रसज्ञः आगच्छन्तु। श्रीमद् भागवत सप्ताह ज्ञान महायज्ञस्य विरामो दिने प्रेषात्मकः एवं संक्षिप्ततया समयं दृष्ट्वा किञ्चित् श्रीमद्भागवत कथायां प्रविशामि। आओ सब गोटे भगवान बालकृष्ण के चरण कमल में कोटि कोटि प्रणाम। एठाम उपस्थित हरिपुर निवासी समस्त भागवत रसज्ञ सत्संग मंचलभते पुरुषो यदा वै अज्ञान हेतु कृत मोह मदांधकार नाशं विधाय तदोदयते विवेकः। विवेक ज्ञानम सददातु एवं अज्ञान मोह मदः अंधकार स्वरूपिणः संसार मलनाशनम भगवान के कथा दिव्य कथा जतेक बेर सुनी ततेक बेर कथा सुन के हमेशा वांछा होत रही है। ये कथा संसार के समस्त विकार के दूर करो। भगवत प्राप्ति करावला, ज्ञान वैराग्य देववला और मुक्ति देववला सेहो छै। सातम दिन में आइ के कथा में सबगोटे सुने राजा परीक्षित के केना मुक्ति भेटलनि। परीक्षित ओ छै जे सब जगह भगवान के निहारै छै। परितः सर्वत इत्यर्थ ईक्ष दर्शने, जिनका नजर में सर्वत्र भगवान के दर्शन के उत्सुकता होइ छनि हुनका परीक्षित कहल जाइ छै। और जीव जाबे तक परीक्षित नहीं बने छथि ताबे तक हुनका सुखदेव जी के प्राप्ति नहीं होइ छनि और बिना सुखदेव जी के मुक्ति मुक्ति के सेहो प्राप्ति नहीं होइ छै। सुख शब्द तोतावाचक छै, सुख शब्द ज्ञानवाचक छै, सुख शब्द व्यास के पुत्रवाचक शब्द छै। आओ सब गोटे सुखदेव जी महाराज के चरण कमल में कोटि प्रणाम करैत आइ के कथा के मूल जे सुखदेव जी के राजा परीक्षित के जे अंतिम उपदेश देलखिन ओकर कथा आरंभ करी। ओहिसँ पूर्व भगवान के चरण कमल में एकटा छोट छिन सुंदर सन भाव अर्पण करैत कथा में प्रवेश करी। कहियो कृष्ण कन्हैया लाल की जय हो। श्री द्वारिकाधीश की जय हो। श्री भागवत भगवान की जय हो। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। पकड़ लो हाथ बनवारी, नहीं तो डूब जाएंगे। पकड़ लो हाथ बनवारी, नहीं तो डूब जाएंगे। पकड़ लो हाथ बनवारी, नहीं तो डूब जाए। हमारा कुछ न बिगड़ेगा, हमारा कुछ न बिगड़ेगा, तुम्हारी लाज जाएगी। हमारा कुछ न बिगड़ेगा, हमारी लाज जाएगी। पकड़ लो हाथ बनवारी, नहीं तो डूब जाएंगे। हो धरी है पाप की गठरी हमारे सर पे ये भारी, धरी है पाप की गठरी हमारे सर पे ये भारी धरी है। पाप की गठरी हमारे सर पे ये भारी धरी है। पाप की गठरी हमारे सर पे ये भारी। वजन पापों का है भारी, वजन पापों का है भारी, इसे कैसे उठाएं? पकड़ लो हाथ बनवारी, नहीं तो डूब जाएंगे। हमारा कुछ न बिगड़ेगा, तुम्हारी लाज जाएगी। हमारा कुछ न बिगड़ेगा, तुम्हारी लाज जाएगी। पकड़ लो हाथ बनवारी, नहीं तो डूब जाएंगे। राधे। श्री राधे जय हो। तुम्हारे ही भरोसे पर जमाना छोड़ बैठे हैं। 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 जमाने की तरफ देखो, जमाने की तरफ देखो, इसे कैसे निभाएं? पकड़ लो हाथ बनवारी, नहीं तो डूब जाएंगे। हमारा कुछ न बिगड़ेगा, तुम्हारी लाज जाएगी। हमारा कुछ न बिगड़ेगा, तुम्हारी लाज जाएगी। बनवारी की बोलो, गिरधारी भगवान की। संपूर्ण जीवन के भार उनका चरण में अर्पण कर दो। एक बेर अर्पण का देख ले लियो, ककरो लाज आय तक वो भगवान जरा पकड़लखिन है, वो क्यों आय तक नहीं डूबल है? हमरा अहाँ के होइया, हम नहीं रहबै घर के ना चलते, परिवार के ना चलते, बाल बच्चा के ना चलते। अरे हम अहाँ की करब जेकरा एक घंटा के बाद में की हेतै तेकरा ठिकाना नहीं छै और 7 पीढ़ी तक के जवाबदारी लगा चलै छै। उनका चरण में सौंप दियौ। का चिंता मम जीवने यदि हरि विश्वम भरो गीयते। जे भगवान गर्भ में हमरा रक्षा केलथि, बाहर एला के बाद तो सारा भोजन पानी के व्यवस्था कर देलखिन। कनी हम बड़ा होशियार भऽ गेल छी, अब तो हम अपन व्यवस्था स्वयं कर लेब। अब सौंप दिया इस जीवन का अब भार तुम्हारे हाथों में। एक बार सौंप दियो पूर्ण रूप से, तकरा बाद में देखियो जीवन कते सुंदर छै। राधे। दर्द दिल की कहे किससे, सहारा ना कोई देगा। दर्द दिल की कहे किससे, सहारा ना कोई देगा। दर्द दिल की कहे किससे, सहारा ना कोई देगा। दर्द दिल की कहे किससे, सहारा ना कोई देगा। सुनोगे जय हो। आप ही मोहन, सुनोगे आप ही मोहन, और किसको सुनाए। पकड़ लो हाथ बनवारी, नहीं तो छूट जाएगा। कुछ न बिगड़ेगा तुम्हारी लाज जाएगी, हमारा कुछ न बिगड़ेगा, तुम्हारी लाज जाएगी। दुनिया के सुनावल जाइ छै, आइ हमरा घर में ई भऽ गेल है, हमर बच्चा के ई कष्ट है। दुनिया के खोजै छी ककरा सुनाउ जैसे हमर दुख दूर है। ओकरा लग जाइ छै, ओकरा लग जाइ छै, ओकरा लग जाइ छै, दुख दूर होइ छै। जतऽ सुनावक छै ततऽ जीव नहि जाइ छै। भगवती के चरण कमल में आंचल फैला कऽ देखियौ, ओहिठाम प्रार्थना करू, कोन अहाँके दुख दूर नहि होइया। दुनिया के दर पर की जाके जरूरत छै? दर तऽ ओहिठाम छै, मन के दर छै मंदिर। मने सबसे बड़का मंदिर छै। भगवान के चरण कमल में एक बेर प्रार्थना कऽ के देखियौ। प्रार्थना पूरा नहीं होइ छै मतलब प्रार्थना करऽ हमरा नहि अबैया। कोनो एहन चीजे नहि छै ओहिठाम जे पूरा नहि होइ छै। यम यम चिंतयति कामम तम तम प्राप्नोति निश्चितम। खाली ओहिठाम भक्ति भाव से उनका चरण में प्रार्थना कर, जीव प्रार्थना मैं जावे तक नहीं होइ छै तावे तक प्रार्थना नहि होइ छै। एहि लेल अपन प्रार्थना भगवान जी के, ठाकुर जी के चरण कमल में राखा के। अब डूब जाएगी। फंसी है भंवर में नैया, प्रभु अब डूब जाएगी। फंसी है भंवर में मैया, प्रभु अब डूब जाएगी। फंसी है भंवर भंवर में नैया, प्रभु अब डूब जाएगी। खेवैया वो बन जाओ, राधे खेवैया आप बन जाओ, तो बेड़ा पार होता। पकड़ लो हाथ बनवारी, नहीं तो डूब जाएंगे। तुम्हारा कुछ न देगा, तुम्हारी लाज जाएगी। हमारा कुछ न बिगड़ेगा, तुम्हारी लाज जाएगी। पकड़ लो हाथ बनवारी, नहीं तो कुछ न जाएगी। पकड़ लो हाथ बनवारी, नहीं तो डूब जाएंगे। हमारा कुछ न बिगड़ेगा, हमारा कुछ न बिगड़ेगा, तुम्हारी लाज जाएगी। पकड़ लो हाथ बनवारी, नहीं तो डूब जाएगा, हमारा कुछ न बिगड़ेगा, तुम्हारी लाज जाएगी। तुम्हारी लाज जाएगी, हाँ तुम्हारी लाज जाएगी। कृष्ण कन्हैया लाल की जय हो। कामांस्तु वासुदेवांशो दग्धः प्रागरुद्रमन्युना देहोपपत्तये भूयस् तमेव प्रत्यपद्यत। कल कथा सुनलहुँ भगवान द्वारिकाधीश और माता रुक्मिणी के विवाह के बड़ा सुंदर प्रसंग झांकी सहित सब गोटे उनका विवाह के मांगलिक शुभाशीर्वाद वसुदेव देवकी के द्वारा, गुरुजन के द्वारा प्राप्त भको गृहस्थ धर्म में भगवान प्रवेश केलथि। तकर कथा आगा भगवान के विवाह के अन्यान्य कथा छनि। भगवान के जाम्बवती माता से विवाह होइ छनि, भगवान के सत्यभामा माता से विवाह होइ छनि। संक्षिप्त में कथा करी, कथा तो 7 दिन में कि 7 वर्षों में पूरा हो वाला नहीं छै, लेकिन खाली ओकर नाम स्पर्श करैत आगा बढ़ी समय के देखैत। सत्राजित नाम के बनिया भगवान सूर्य आराधनो श्रेष्ठ, भगवान सूर्य के आराधना करवला भगवान ओकरा पर प्रसन्न भऽ कऽ एकटा स्यमंतक मणि देलखिन हैं। स्यमंतक मणि के एहिठाम ओकर महत्व छलैया जो जेकरा पास मणि रहै छै ओकरा पास ओकरा घर में कोनो प्रकारक दरिद्रता दुख नहीं होइ छै। 8 भार सोना नित्य स्यमंतक मणि के द्वारा प्राप्त होइ छल। स्यमंतक मणि धारण कऽ के जे सत्राजित आयल तऽ सब केओ ओकरा इंद्र बुझऽ लगलै, केओ सूर्य बुझऽ लगलै, हाँ, केओ वरुण बुझऽ लगलै। भगवान कहलखिन जी अपने टोल के सत्राजित है और भगवान सूर्य के कृपा से एकरा महामूल्य मणि स्यमंतक नामक मणि के प्राप्ति भेलै है। भगवान के पास में आयल। भगवान कहलखिन जे देखू सत्राजित, अहाँ तऽ भगवान सूर्य नारायण के परम मित्र छियनि। मणि अहाँ अपना पास में राखू और मणि से जे निकलल जे सोना छै से राज्य के काज के लेल अपने ओहिठाम अर्पण करी। सत्राजित के मन में द्वेष भेलै, मणि हमर, सोना हमरा निकलल, हम किया राज्य के लेल देबै? वास्तव में ठाकुर जी के के दऽ सकै छै? दुनिया के दै छथिन, हुनका के दऽ सकते? ई हुनकर लीला छलनि हेँ। सत्राजित अपना घर में मणि रखलक। एक दिन के बात छै कि प्रसेन नामक ओकर भाय ओ मणि के ग्रहण क कऽ सैंधव नामक घोड़ा पर शिकार के लेल जंगल में गेल। एकटा सिंह ओकरा मारे छै आ मारि कऽ ओकरा गला में जे स्यमंतक मणि छै से लऽ जाइ छै और ओकरा सिंहो के एकटा रीछ रीछ के साथ में युद्ध होइ छै और रीछ यानी कि भालू, भालू जकरा कहै छै, भालू नहि छथिन ओ, साक्षात जामवंत महाराज स्वयं छथिन। सिंह के मारि कऽ और अपना पुत्री के खेलक लेल मणि अपना गुफा में लऽ जाइ छथिन। एहिठाम सत्राजित हल्ला कऽ दै छै जे हमर मणि द्वारकाधीश चोरा लेलथि। ओकरा तऽ बुझल छै, कनि चर्चा केलखिन, पूरा गाम मोहल्ला सब गोटा के हल्ला कऽ देलकै, यानी कि भगवान तऽ चोरेने नहि छलखिन हेँ, भगवान पर ई लगा देलखिन कलंक। तकरा बाद में भगवान, एकर कथा मिथिला में होइ छै, होइ छै कि नहि होइ छै? होइ छै। ई कथा होइ छै मिथिला में कि नहि होइ छै? अरे हँ नहि कहियौ ने। होइ छै? हँ, होइ छै। कहिया होइ छै? आब से हम नहि कहब। होइ छै एतेक चौड़चन होइ छै। ई चौड़चनक इएह छै कथा। नहि सुनने छियै चौड़चन? अहाँ सबके नहि होइया? होइ छै चौड़चन, तऽ ई कथा नहि होइ छै? अहाँ सब गाँवमे कथा नहि होइ छै? कथा नहि होइ छै चौड़चन? चौठक पूजा खाली होइ छै, लोकक अंगना में जाइ छै, चौठ के पूजा होइ छै, कथा नहि हेतै? पूजा होइ छै। आइ ओकर कथा सुनि लिअ। सुनू, पूजा के प्रथा तऽ छै अपना सबमे। वास्तव में ओहि दिन चांद के लोग कोना खाली हाथे दर्शन नहीं करै छै। ओहि दिन के चंद्रमा कलंक के देबऽ वाला होइ छथिन और तैं भगवान के सेहो कलंक लगलनि हैं। ककरो व्यक्ति के जे काज, कलंक ककरा कहै छै? जे काज आदमी नहि केने रहै छै तकर प्रत्यारोपण ओकरा ऊपर में होइ छै, ओकरा नाम छै कलंक। आ ओहिसँ कारी कोनो, कलंकसँ कारी कोनो चीज नहि होइ छै। कोयला के दाग एक बेर दूर भऽ जाइ छै, कलंक के दाग व्यक्ति के जीवन में कहियो दूर नहि होइ छै। ती कलंक व्यक्ति के जीवन में नहि लगे तैं लगे कथा छै। हम बार बार कहै छी जे कथा, कोनो कथा भागवत में छै, एहन छैहे नहि जे ओकर उद्देश्य नहि छै। हम नहि समझ पाबै छी कलंक के दूर। कलंक सबके लगै छै, कोनो न कोनो, कोनो न कोनो, लगभग बहुतो आदमी के लगै छै। और घर गृहस्थ आश्रम में रहै छै तऽ पुतोह नहियो केने रहै छै, तैयो ओकरा ऊपर में साउस कहै छै जे तू केने छी ना। भौजी नहियो केहने रहै छै, तैयो ननद ओकरा ऊपर में कहबे करै छै जेना केने हेथिन ओ। अहाँके एहि गामक बात नहि करै छी। हँ, हमरा सब गाममे भऽ जाइ, कखनो भऽ जाइ छै, कखनो काल लगै छै कि नहि लगै छै? अरे कहियो ने लगै छै, तऽ अहू गाममे लगिते हेतै। कलंक के दूर करऽ के लेल अपना सबके चौठी चांद के पूजा होइ छै। गणेश पूजा के बाल गंगाधर तिलक हिंदुत्व राष्ट्र के एकत्रित करे के लेल, हिंदू के जागृत करे के लेल गणपति पूजा के ओहि समय में विधान केलखिन। चौठी चांद, चतुर्थ चांद के ओहि समय में विशेष रूप से कलंक के दूर करऽ के लेल ई पूजा छै। एकर कथा श्रीमद् देवी भागवत के महात्म्य में विस्तृत रूप से छै और मैथिल ब्राह्मण के घर में ई चौठी चांद के विशेष रूप से उत्सव मना कऽ लोग पूजा करै छथि। बाल बच्चा के कहै छथिन जे कम से कम कोनो न कोनो फल लऽ लिअ हाथ में, नारियल लऽ लिअ हाथ में, दही लऽ लिअ हाथ में। कियाकि चंद्रमा के प्रिय छनि दही। ओहि दिन दही निश्चित रूप से कनिको ने कनिको कनिको ने कनि लोग पौड़बे करै छै। ओहि दही के द्वारा भगवान चौठ के दर्शन करै छथि। भगवान के कलंक लगलनि, भगवान द्वारकाधीश सब समस्त अपन प्रजाजन के साथ में गेलखिन जे हमरा पर में कलंक लागल है, देखियो सत्राजित माने या नहीं, हम कोनो मणि तणि नहीं लेलियै, लेकिन चलू हमरा साथ में। जंगल में देखे छथिन तो ओहिठाम सत्राजित के भाय मरल छै और ओ जे घोड़ा पर सवार छलै ओ घोड़ो मरल छै। तकरा बाद में घोड़ा के मरला के बाद में देखलखिन कि ओहिठाम से सिंह के एकटा पंजा के निशान आगा गेल छै। किछु दूर पर देखलखिन जे सिंहो मरल छै। आ सिंह मरला के बाद में फेर देखलखिन जे भालू के पैरक चिन्ह किछु दूर तक छै आगा। ओ दूर तक देखियो इम्हर भालू एकरा सिंह के मारि के भालू इम्हर गेल छै। तऽ जाइत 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 भालू एकटा गुफा में गेलियै। भगवान कहलखिन है जे हे नगर निवासी, जाबे तक हम नहीं आयब अहाँ सब छै ने 21 दिन तक हमर प्रतीक्षा करब, तकरा बाद में चलि जायब। जब 21 दिन तक यदि हम नहीं आबी गुफा से तो अहाँ सब चलि जायब, लेकिन ताबे तक रहब। भगवान जाइ छथिन ओहिठाम, गुफा में प्रवेश करते देरी एकटा कन्या, सुंदर कन्या, ओ स्यमंतक मणि के साथ में खेलाइ छै। ओकरा देखला के बाद में भगवान के देखते देरी ओ कन्या चिचिया लगे छै। तो ओकर कन्या के जे दासी रहे छै से जोर जोर से चिचियाइ छै, गुफा में क्यों चलि एलै, गुफा में क्यों चलि एलै। आ ओतबी जामवंत के साथ में भगवान श्री कृष्ण के युद्ध हुए लगे छै। और जामवंत तो कोनो साधारण छथिन नहीं, जामवंत एक मुक्का मारने रहथिन रावण के तक कते किलोमीटर दूर तक ओकर रथ चलि गेल रहे। रावण जामवंत कोनो साधारण नहीं छै। त्रेता युग में भगवान रामचंद्र जी के सेवा में सब देवी देवता एलखिन है, तो ओहो समय में ब्रह्मा जी सेहो जामवंत के रूप में एलखिन है। और एठाम कतेक दिन तक 27 दिन तक युद्ध चललै, वर्णन भेटै छै जे 21 दिन के बाद में इम्हर गुफा से रक्त के धारा निकललै। सब नगर निवासी कहलखिन जे जेना कहने छलथि है द्वारिकाधीश तेना अभी औता या नहीं औता, अब चलू अपने सब गाम। एहि प्रकारक कथा छै। आ इम्हर वसुदेव देव के बड़ा दुखी छथिन जे हमर बेटा के ऊपर में कलंक लगेलक, प्रसेना हमर बेटा मरि जायत, की भेलै नहीं भेलै। गुफा में से भगवान के वैष्णवी माया के कारण भगवान सामने रहला के बादो में लोग भगवान के भगवान नहीं बुझ पड़ै छै। भगवान लीला पुरुषोत्तम छथिन। ओ जहन लीला करै छथिन पुरुषोत्तम तो हुनकर लीला के समझ सकै? ब्रह्मादि देवतो हुनकर लीला से वशीभूत भऽ जाइ छथिन, अन्य साधारण मनुष्य के की कथा। वसुदेव देवकी जी के पास में नारद जी अबै छथिन। नारद जी कहै छथिन अहाँ देव्याराधनम कुरु, अहाँ भगवती के आराधना करू। और 9 दिन तक नारद जी के द्वारा देवी भागवत के कथा एहिठाम सुनल जाइ छै। आ कहै छथिन जे देवी भागवत पुत्र प्राप्त्यर्थम, जे कोनो व्यक्ति के पुत्र हेरा गेल होई, पुत्र के विषय में चिंता होई, पुत्र भेटैत नहीं होई, पुत्र के काज नहीं लगैत होई, पुत्र संबंध में जे कोनो तकलीफ होई, तो ओहन समय में भगवती के आराधना 9 दिन तक करक चाही। और नारद जी हुनका 9 दिन तक देवी भागवत कथा सुनेलखिन हैं और ओकरा फलस्वरूप में भगवान श्री कृष्ण और जामवंत में जो युद्ध होई तो जामवंत के भेलन जे हमरा हमरा साथ में की युद्ध कर सक, हमरा साथ में तो कोई प्रकार के युद्ध कहिए नहीं सकैया। यदि युद्ध कर रहल छै 27 दिन तक युद्ध केला तऽ जरूर केओ ने केओ हमर इष्ट छथि। आ जखन भगवान सर्वांतरयामी छथिन, जामवंत के मन में भऽ गेलै ने, तो भगवान हुनका वह मर्यादा पुरुषोत्तम के रूप में ओहिठाम दर्शन देलखिन है। कहियो सिया वर रामचंद्र भगवान की जय। जामवंत कहै छथिन हमर मनोरथ सफल भेल अपने के दर्शन से, लेकिन हमर धृष्टता है जे 27 दिन तक हम अहाँके साथ युद्ध केलहुँ और हम अहाँके समझ नहीं सकलहुँ, ताहि लऽ कऽ हमर समस्त अपराध के अहाँ क्षमा करू और हम अहाँके की नीक कऽ सकै छी से कहू। अपने जाहिठाम विराजमान भेलियै, कहलखिन हमरा ऊपर में कलंक लागल है और ओहि कलंक के निवारणार्थ हम एहिठाम भेलहुँ हैं। कहलखिन जे अपने के जे मणि के लेल जे कलंक लागल है से ई स्यमंतक मणि अपने लऽ जाउ और हम जे अपराध केलहुँ हैं ई अपराध के फलस्वरूप में हमर कन्या सेहो मणि के समान है। हमर इच्छा है जे इहो अहाँ हिनका स्वीकार करियौ। ओहि रूप में भगवान श्री कृष्ण के जाम्बवती माता से विवाह होइ छनि आ तकरा बाद इमर नवरात्र इमर 9 दिन पूरा भेलनि हैं, देवी भागवत की कथा सुनेले छथि और जखने कुमार बटु के आयोजन छै, भगवान आकाश मार्ग से पुनः अपना महल गेलखिन आ देखते देरी वसुदेव और देवकी अत्यंत प्रमोदित होइ छथि आ तकरा बाद में सुंदर आरती के थाली लग हिनका सबके आरती उतारल जाइ छै। इमर प्रसेन के ओ सत्राजीत के ओ मणि दऽ दै छथिन। सत्राजीत आब लज्जित भऽ जाइए जे हम हिनका ऊपर में व्यर्थ में कलंक लगेलियै, ई तऽ हमर भाय लग गेल छलै छोट आ हिनका ऊपर में हम कलंक लगेलियै। तऽ आब अपना कलंक जे हिनका ऊपर में लगेलियै, ई अपराध भऽ गेलै, एकरा लेल भगवान से बारम्बार क्षमा मांगै छथिन आ कहै छथिन जे लक्ष्मी स्वरूपा हमर जे कन्या सत्यभामा है से हे द्वारिकाधीश, ई सत्यभामा के स्वीकार कर कऽ हमर अपराध के अपने क्षमा करू। एहि रूप में सत्यभामा माता के साथ में सेहो भगवान के विवाह होइ छनि। भगवान के एहि प्रकार के तीनटा भगवती तीनटा माता जी के साथ में विवाह बाद में सत्या, भद्रा, लक्ष्मणा, नाग्नजीति, कालिंदी, एहि प्रकार भगवान के 8टा पटरानी के विवाह होइ छै। 8टा पटरानी के साथ में विवाह होइ छै और भौमासुर नामक जे राक्षस छल जे 16,100 राजकन्या के अपना कैद के अंदर में बंद केने छल, सब भगवान सत्यभामा माता के साथ में ज्योतिष प्राग ज्योतिषपुर नगरी में आबि कऽ भौमासुर के संहार कऽ और भगवान 16,100 राजकन्या के साथ में सेहो योगेश्वर के रूप में प्रत्येक के सबके साथ में अलग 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 रूप से विवाह कऽ कऽ आ सब के लेल सुंदर सुंदर महल प्रदान कऽ देलखिन, यानी कि 16,108 राजमहल भगवान के छै। आब भगवान के पुत्र के वर्णन भागवत जी में अबैया। सैव जातो वैदर्भ्यां कृष्णवीर्य समुद्भवः प्रद्युम्न इति विख्यातः सर्वतो नवमः पितुः। रुक्मिणी माता के पुत्र भेलखिन जिनकर नाम भेलनि प्रद्युम्न आ साक्षात कामदेव के रूप छथिन। सुंदर भगवान शिवजी रति माता के वरदान देने छलखिन हैं। रति माता के जन काम के कामम दहत में नाथ, भगवान विश्वनाथ काम के जन भस्म कऽ देलखिन आ कामदेव के पत्नी रति जन बहुत विलाप करै छथिन, हमरा से की अपराध भऽ गेल, अरे भस्मे करऽ के छलै तऽ हुनका साथ में हमरो भस्म कऽ देत, हुनका बिना आब हम जीवन केना जी। बहुत विलाप भेटै छै संस्कृत साहित्य में, रति के विलाप के बड़ा सुंदर वर्णन छै। तो भगवान कहै छथिन, भगवान तऽ भोलेनाथ आशुतोष छथिन, शीघ्रता शीघ्र प्रसन्न भऽ कहै छथिन रति अहाँके एहि शरीर में अहाँके पति के प्राप्ति हैत, लेकिन ओकरा लेल किछु समय अहाँके देबऽ पड़त। वह भगवान श्री कृष्ण के पुत्र के रूप में रुक्मिणी माता के द्वारा प्रद्युम्न जी महाराज के, अर्थात भगवान काम के पिता छथिन। कामो भगवान के किछु बिगाड़ नहीं सकै छथि। भगवान योगेश्वर इंद्रियातीत छथिन, सर्वगुण संपन्न छथिन भगवान श्री प्रद्युम्न जी महाराज के जन्म भेलनि हैं। और इम्हर एकटा शंबरासुर नामक असुर छलै, ओकरा ओकरा ये भेलै जे हमर मृत्यु जैसे भगवान कृष्ण के पुत्र के द्वारा है, तो हम कृष्ण के पुत्र के ओटाम आकाशवाणी होइ छै, जेना कंस के लेल आकाशवाणी होइ छै, तहिना शंबरासुर के लेल सेहो आकाशवाणी होइ छै जे भगवान श्री कृष्ण के पुत्र अहाँके मृत्यु के कारण छै, तो अहाँके मारत। योग मार्ग के द्वारा माया के प्रयोग क कऽ शंबरासुर आबि कऽ भगवान श्री कृष्ण के पुत्र के समुद्र में फेंक दै छै। समुद्र में एकटा सांप, समुद्र में एकटा माछ खा जाइ छै आ माछ खेला के बाद में बहुत दिन के बाद में मलहा सब बड़का महाजाल में ओ माछ फंसै छै आ ओ माछ लबै छै, फेर शंबरासुर के राजधानी में अबै छै आ ओ माछ जे छै से मुँह जहन गलपड़ फाड़ै छै तऽ ओहिठाम एकटा बच्चा बच्चा जखने होइ छै कि नारद जी के ओहिठाम आगमन होइ छनि और नारद जी कहै छथिन तमाह भगवान कार्ष्णि मातस्ते मतिरत्यथा मातृभावमतिक्रम्य वर्तसे कामिनी यथा। अखन रति के नाम छनि मायावती, जे शंबरासुर के घर में रसोई के काज करै छथिन। आ ओही समय में माछ के गलफड़ के पैर के एकटा बच्चा नारद जी कहै छथिन, हे मायावती, अहाँ तऽ साक्षात रति छी, अहाँ काम प्रिया छी। देखू, भगवान शिव जी जे अहाँके वरदान देने छलथि है, ओ वरदान अहाँके सफल भऽ रहल है। यह भगवान कृष्ण के पुत्र के रूप में छथि। हिनका पालू, हिनका पोसू। अहाँ कहक लेल तऽ हिनकर नाथ छियनि, यहाँ के नाथ छथि, लेकिन अहाँके एखन दुनू कर्तव्य निभाबऽ के। पिया मोरा बालक, हैं? बहुत सुंदर विद्यापति के रचना। यह भगवान प्रद्युम्न प्रद्युम्न महाराज के जे पालै छथिन, पोसै छथिन मायावती, हुनकर नाम मायावती छनि। अनेक प्रकार के माया जनै छथिन। आ तकरा बाद में प्रद्युम्न महाराज के जे देखै छथिन, प्रद्युम्न महाराज के दुनू चरण अपना माथ पर लै छथि। आइ हमर भगवान शिवजी के ई वरदान आइ हमर सफल भऽ गेल। आइ हम धन्य भागी भऽ गेलहुँ जे आइ मातृभाव में हिनका पालन पोषण करऽ के हमरा सुअवसर प्राप्त भेल। और तकरा बाद में धीरे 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 पाल प्रद्युम्न जी महाराज के पाले छथिन। प्रद्युम्न महाराज भगवान वासुदेव के अंश छथिन और धीरे धीरे हुनकर अंग सौष्ठव अति शीघ्र सब संपूर्ण काम स्वरूपे में छथिन। देखल सुने में बड़ा सुंदर। धीरे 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 मायावती कहै छथिन जे देखू, ई अहाँके शत्रु छथि, ई जे शंबरासुर है, ओहिठाम तेहन व्यवस्था भेल छै जे रसोई में से बाहर नहीं निकलै छथिन। ई अहाँके शत्रु है शंबरासुर, और शंबरासुर अनेक प्रकार के माया के जानल है। हम अहाँके माया के ज्ञान दै छी। देखियौ, एकटा पत्नी भऽ कऽ पति के ज्ञान, पति के कल्याण केना होइ। पत्नी के अर्थ की होइ छै? पातयितुम रक्षयितुम समर्थः या सा पत्नी। जे पति के धर्म के रक्षा करै छै, पति के रक्षा करे के लेल हमेशा तत्पर रहै छै, जे पति के कोनो प्रकार के दिक्कत नहीं होइ। पातयितुम रक्षयितुम धर्म पूर्वक रक्षयितुम, धर्म पूर्वक जे पति के रक्षा करे छथिन तिनकर नाम होइ छै पत्नी। अपना सनातन में पत्नी के लेल भोग पत्नी नहीं कहल गेल छै। पत्नी के लेल की कहल गेल छै? धर्म पत्नी। की कहै छै? धर्म पत्नी कहल गेल छै। ई भोग भोग के लेल नहि छै। भोग तऽ मनुष्य की भोगतै, भोग तऽ पशु पशु योनि में जीव भोगै छै। पति पत्नी के संबंध छै शरीर के आधा। गृहस्थ आश्रम में पति पत्नी दुनू के मिल के एकटा शरीर छै। तो एहन लोग दुनू गोटा के मिल के कर्म करक चाही, दुनू गोटा के मिल के जे कर्म, कारण कि धर्म स्वरूप में छै, धर्म स्वरूप में छै। जहिना पत्नी के अर्थ होइ छै जे पातयितुम रक्षयितुम समर्थ यासा पत्नी, तहिना पतियो के अर्थ होइ छै कि पत्नी के रक्षा के लेल जे सदैव तत्पर रहै छै, पति के रक्षा के लेल जे सदैव तत्पर, पति पत्नी के रक्षा के लेल जे हुनका ओ धर्म से विचलित नहीं होत, हुनका हम केना रक्षा करी, हुनका केना हम पोषण करी। वास्तव में शास्त्र तऽ ई कहै छै, एखन के जे स्थिति छै से अलग। नौ स्त्री स्वातंत्र्य अमर्हति, स्त्री के कखनो जीवन में स्वतंत्र पूर्वक नहीं रहना चाहिए। पिता रक्षति कौमारे, भरता रक्षति यौवने, और पुत्रस्तु स्थाविरे जाते न न स्त्री स्वातंत्र्यम अर्हति। स्त्री के स्वतंत्रता नहीं रहना चाहिए। आइ काल्हि के लेल ई कथा नहीं छै, सुनि लिअ कनि मनि। तऽ कतेक हमरा ऊपर में मैसेज आयत, कतेक कमेंट आयत, से तऽ हम बुझै छियै। पिता रक्षति कौमारे, हमेशा नारी के रक्षण कयल गेल छै। नारी के रक्षणे में ओकर प्रतिष्ठा छै। यदि नारी के रक्षण नहीं हेतै, हाँ, जीवी स्वतंत्र भई बिगड़े ही नारी। नारी जखन स्वतंत्र भए छै, बिगड़ जाइ छै। मर्यादा चाही ने स्त्री के लेल, मर्यादा चाही। स्त्री मर्यादाहीन भऽ जाइ छै, घर से बाहर निकलि जाइ छै, स्वच्छंदाचरण करऽ लगै छै, ओकर पवित्रता नष्ट भऽ जाइ छै। लक्ष्मण जी के की की कहलखिन हेँ? लक्ष्मण जी की कहलखिन? जन सब देखबै छथिन जे एहि प्रकारक कान के कुंडल दुनियादारी, लेकिन हम ई सब किछु नहि चिन्है छी। हम खाली हिनकर पैर के, खाली हम पायल हिनकर चिन्है छियनि जे हमर माँ के पायल, ई हमर जानकी के पायल, ई हमर भाभी के पायल, भाभी माँ के पायल। हम मतलब हमेशा दृष्टि रहलनि है चरण पर। स्त्री के रक्षण जे छै से लज्जा नारी के सबसे बड़का आभूषण छै। मंगलसूत्र, कान के कुंडल, सोना के चूड़ी से बेसी आभूषण छै ओकरा अंदर में ओकर शील के रक्षा, लज्जा के रक्षा, मर्यादा में रहनाइ। हाँ, पिता रक्षति कुमार, बाल्यावस्था में पिता ओकर रक्षा करै छै। और भर्ता रक्षति यौवने, भर्ता मतलब जे भरण पोषण करऽ वाला, ओकर नाम छै भर्ता। युवावस्था में जवाबदारी छै पति के, और कोनो कारणवश पति विहीन भऽ जाइ छै तऽ ओकर बाद में जवाबदारी छै पुत्र के। पुत्रे तु स्थाविरे रक्षेत न स्त्री स्वातंत्र्य अर्हति। एहि प्रकारक स्त्री के स्वतंत्रता के निषेध छै। न अर्हति, ओकर पूजा नहि होइ छै। स्त्री के पूजा कयल जाइ छै। तैं यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते देवतैः सह। स्त्री के पूजा के तात्पर्य ई नहि छै जे ओकरा माथ पर नारियल फोड़ दियौ। हाँ, ओकरा माथ पर नारियल फोड़ू, ओकरा धूप दीप देखाओ, ई ओकर पूजा नहि छै। पूजा के तात्पर्य भेलै ओकर प्रतिष्ठा, सम्मान, आदर। जतबे पुरुष के स्थान छै, ततबे नारी के स्थान छै। ओकरा ई तात्पर्य ई नहि छै जे हम पुरुष छी, हम जेना चाहबै, जाहि रूप में चाहबै। नहि, ओकर शील के रक्षा, ओकर प्रतिष्ठा के रक्षा, ओकर ओकर स्वत्व के रक्षा के अधिकार पति के छै। हमरा से किछु इम्हर उम्हर बजा गेल है, लेकिन किछु ने किछु, किछु ने किछु, की कहू। वास्तव में आइ जे एतेक ई सब जे होइ छै, इम्हर उम्हर के काज, इम्हर उम्हर के जे काज होइ छै, एकर कारण छै एकटा तऽ युग के धर्म छै, दोसर जे हम अहाँ स्वच्छंदता जरूरत से ज्यादा छूट दऽ देने छियै, ओकरे परिणाम छै। मर्यादा, कोनो चीज के लेल मर्यादा कहल गेल छै। मर्यादा में यदि रहै छै, तखने ओकर शील के रक्षण छै, तखने ओकर प्रतिष्ठा छै। हाँ, माथ पर नुआ रखला से प्रतिष्ठा नहीं छै, बड़का बड़का घोघ तनला से प्रतिष्ठा नहीं छै। माथ पर नुआ कम राखू, नुआ राखऽ के लेल नहि छै। हिंदुत्व में जे देवी देवता के देखियौ तऽ कोनो हमरा अहाँके कोनो देवी देवता एते टा के घोघ लगा के नहि रखलखिन। ई मस्तक स्थान गुरु स्थान छै। एहिठाम मर्यादित रहि कऽ पिता, पति, ससुर, भैंसुर, दियोर अतिथि सबके सम्मान करके। घर कखन होइ छै? घरनीये से घर होइ छै। ईंटा रेती पत्थर से बंगला बना देला से घर नहीं होइ छै। घर घरनी से होइ छै। घरनी के अंदर में जे कुशलता छै, घरनी के अंदर में पवित्रता छै, घरनी के अंदर में भगवत प्रेम छै, अतिथि स्वागत सत्कार छै, घर के आनंद पूर्वक राख के साथ में अपन इष्ट के पूजा छै, ओ घर घर नहीं होइ छै, ओ घर स्वर्ग बनि जाइ छै, ओ घर तीर्थ बनि जाइ छै। अत्रे स्वर्गे च नरके च, घर के स्वर्ग बनेनाइ आ घर के नरक बनेनाइ ओ दोनों जे माता सब छथि तिनके काज छै जे घर के हम केना बना के राखी। भागवत कथा के माध्यम से घर के हम सुंदर सच्चरित्रवान बना के राखी, संस्कार संपन्न बना के राखी, घर के मर्यादित राखी, घर के सुंदर चौकट के ऊपर में सुंदर मांगलिक चिन्ह, भगवती स्थान के सुंदर नींव का, पति के पुत्र के सास ससुर के सेवा का, सास ससुर के सेवा अपना माता पिता से विशेष होकर खाल। माता तो जन्म देने छथि, पिता तो पालन देने छथि, जैसा अहाँ सौभाग्यवती कहबै छी ओ माता पिता अहाँ अपन अहाँके पुत्र दऽ देलथि। आब अहाँके कर्तव्य है जो पुत्रों के सेवा करी और जेकरा द्वारा अहाँ सौभाग्यवती कहबै छी, जो सौभाग्य के अहाँके देवऽ वाला छथि, हुनकर अहाँ सब बढ़िया जकाँ सेवा करी, पूजा करी। पुत्री के ऊपर में तीन टा कुल के भार होइ छै, पिता के कुल के रक्षण केनाइ, मातृकुल मतलब मामा गाम, मातृकुल के रक्षण केनाइ, और तेसर होइ छै पति के कुल के रक्षण केनाइ। पुत्र एकटा कुल के, एकटा कुल के पुत्र जे छै से आगा बढ़बै छै, ओकर रक्षण कर पबै छै। पुत्री तीन कुल के रक्षण करै छै। पुत्र सब पुत्री के विशेष महिमा छै। अर्थात सास ससुर के हम सेवा पूजा करी, दियोर के हम भाई रूप में बुझ कऽ ओकर सेवा करी, ननद के हम बहिन रूप में बुझ कऽ सेवा करी। हाँ? भगना भगनी घर में आवे, जे घर में हम चर्चा केने रही एहिठाम पता नहीं के सुनलत नहीं सुनलत, जे घर में बहिन अबै छै, जे घर में पीसी अबै छै, जे घर में बेटी अबै छै, ओहि घर में साक्षात लक्ष्मी माता के आगमन होइ छै। ओ घर घर नहि होइ छै, ओ घर स्वर्ग बनि जाइ छै। बहुत भाग्य से अहाँ जकर दान केलियै, अहाँके घर के कल्याण के लेल ओकर चरण अहाँके घर में पड़ै छै। घर में पीसी के आवक चाही, घर में बहिन के आवक चाही, घर में बेटी के आवक चाही, घर में भतीजी के आवक चाही। अपनो सब में कहावत छै, जहन श्राद्ध होइ छै ने, तऽ यदि एकटा जमाय खाइ छै, एकटा जमाय खाइ छै तऽ 11 टा ब्राह्मण भोजन के ओहिना पुण्य भऽ गेल एकटा जमाय खेलासँ। आ यदि एकटा भगिना खा लेलक तऽ इएह देखियौ 108 ब्राह्मण तुरंत कोनो खर्चा तर्चा करक एकटा खाली भगिना के भोजन करा दियौ। की महिमा छै। मायावती अपना पति के पालै छथि, हुनका जे किछु आवश्यकता छनि सब दै छथिन, कहै छथिन चिंता नहि करू, हम जाबे तक छी ताबे तक शंबरासुर अहाँ किछु बिगाड़ि नहि सकत, हम अहाँके अनेक प्रकार के माया सिखबै छी। पिया मोरा बालम आ पिया मोर बालक हम तरुणी गे, कौन तप चुकल चुकलहुँ आ भेलहुँ जननी गे, पिया मोर बालक हम तरुणी गे, पिया मोर बालक हम तरुणी गे। कौन तप चुकलहुँ, कौन तप चुकलहुँ, भेनौ जननी गे, पिया मोर बालक। पहिर लेन सखी दक्षिणक चीर, पहिर लेल सखी दक्षिणक चीर, पिया के देखते मोर, पिया के देखते मोर दगध शरीर, पिया के देखते मोर, पिया के देखते मोर दगध शरीर। पिया ले लगो चलली बाजारे, पिया ले लगो चलली बाजारे, हटिया के लोग पूछे, हटिया के लोग पूछे के लगो तोहार, हटिया के लोग पूछे के लगे तोहार। नाही मोरा देवर नहीं छोट भाई, नहीं मोरा देवर नहीं छोट भाई, पूर्व लिखल छल, पूर्व लिखल छल बालम तुम्हारे, पूर्व लिखल छल बालम हमारे, पिया मोर बालक हम तरुणी गे, पिया मोर बालक हम तरुणी गे। कौन तप चुकलहुँ, कौन तप चुकलहुँ, भेलहुँ जननी गे, पिया मोर बालक। कही हन बाबा के किन धेनु गाय, कहियन बाबा के किन धेनु गाय, दूध पियाई के, दूध पियाई के पोसदा जमाई, दूध पियाई के, दूध पियाई के भनहि विद्यापति सुनु ब्रज नारी, भनहि विद्यापति सुनु ब्रज नारी, धैरज धैरहो, धैरज धैरहो, भेटता मुरारी, पिया मोर बालक हम तरुनी गे, पिया मोर बालक हम तरुनी गे। कौन तप चुकलहुँ, कौन तप चुकलहुँ, भेलहुँ जननी गे, पिया मोर बालक हम तरुनी गे, पिया मोर बालक हम तरुनी गे। कौन तप चुकलहुँ, कौन तप चुकलहुँ, भेलहुँ जननी गे, पिया मोर बालक, पिया मोर बालक, पिया मोर बालक। प्रद्युम्न जी महाराज की जय। प्रभा शिवं ददो विद्यां प्रद्युम्नाय महात्मने। मायावती महा माया सर्वमाया विनाशिनी। मायावती प्रद्युम्न जी महाराज के अनेक प्रकार के माया के ज्ञान दै छथिन। जैसे शंबरासुर दुष्ट ई माया जानी है, लेकिन हम हैं नहीं का माया सिखेबन जे शंबरासुर किछु नहीं कर सकते। और तकरा बाद में धीरे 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 शंबरासुर के जखन ई ज्ञात भेलै कि हमर शत्रु हमरे घर में पलैया, तकरा बाद में युद्ध के लेल, और युद्ध तेहन भयानक युद्ध भेलै जे प्रद्युम्न जी महाराज के द्वारा शंबरासुर के वध भेलै और प्रद्युम्न जी महाराज मायावती के लऽ कऽ पुनः अपना नगरी द्वारिका नगरी में अबै छथि। आगा कथा अबै छै प्रद्युम्न जी महाराज के पुत्र जिनकर नाम छनि अनिरुद्ध महाराज, बाणासुर के पुत्री उषा, ओकर बहिन ओकर सहेली छलैया चित्रलेखा। चित्रलेखा कथा तो ततेक लंबा लंबा समझा कनी कही दी। चित्रलेखा के पास में चित्र के लेखक के ततेक कुशलता छलैया जे दुनिया में केओ एहन नहि छै जेकर चित्र बना नहि पबै छलैया। एक दिन के बाद छै बाणासुर के पत्नी और बाणासुर बार बार पार्वती माता के पास में जाकर अपनी पुत्री के लिए बड़ा चिंतित जे पुत्री तो तते सुंदर है, एकर बियाह ककरा से, केओ छैहे नहीं है जे एकरा हम विवाह कर सकब। तो भगवती महामाया स्वप्नेश्वरी माँ पार्वती स्वप्न में उषा के अनिरुद्ध जी महाराज के दर्शन कर और हाव भाव चेष्टा इत्यादि श्रृंगार स्वरूप के किछु हाव भाव चेष्टा के भागवत जी के अंदर में वर्णन छै और विचलित भऽ कऽ नींद खुलै छै और ओहि व्याकुल भऽ जाइ छै जे स्वप्न में हम ककरा दर्शन केलहुँ के, आ ओहि समय हम अपना सखी सहेली के चित्र लेखा के कहै छी जे देखिए एना एना हमरा स्वप्न में एकटा पुरुष आयल छै, तू कनि ओकर चित्र हमरा बना के दे। कतेको चित्र बनबै छै, चित्र बनबैत बनबैत द्वारकापुरी के जहन चित्र बनबऽ लगलै आ ओहिके अंदर में भगवान श्री कृष्ण के वंश के जहन चित्र बनबऽ लगलै और ओही समय में भगवान कृष्ण के जहन चित्र बनेलकै या तो विचलित भऽ गेलखिन हेँ उषा, जे ई तऽ नहि छथि लेकिन एहने लगै छै। तऽ कहै छथिन लज्जाशील भऽ कऽ देख चित्रलेखा, ई चित्र तऽ कनिक मैच करै छै, कनिक एहिमे आओर कमी बुझाइ छै। जहन प्रद्युम्न जी महाराज के चित्र बनेलखिन हैं साक्षात काम स्वरूप में, कहलखिन इहो चित्र एकदम मिले छै, लेकिन कनिक ऐसा हट छै। और अनिरुद्ध महाराज के चित्र बनेला के बाद में उषा लज्जाशील भऽ जाइ छथि, माथ नीचा करै छथिन। कहै छथिन, ई पुरुष तऽ साधारण पुरुष नहि। तऽ कहलखिन आब जे छै सबमे एकरे हमरा दर्शन भेल है। किछु ने किछु, किछु ने किछु हमरा पर तो अनेक प्रकार के चित्र लिखा के अंदर में बाणासुर के मंत्री के पुत्र और बाणासुर भगवान शिव जी के परम भक्त, 1000 हाथ या प्रहलाद जी के वंशज बाणासुर छथिन और बाणासुर के भगवान अपन कार्तिकेय जकाँ ज्येष्ठ पुत्र के रूप में माने छथिन और भगवान बाणासुर के नगरी के रक्षा करै छथिन। चित्रलेखा कहै छै जे देखी हम तो सबके पुत्र के आइन तो दऽ दू, लेकिन एहिठाम हमरा जाय में कनि जहिना अपन नगरी के रक्षा भगवान शिव जी के त्रिशूल करे छै, तहिना द्वारकापुरी के नगरी के रक्षा भगवान नारायण के सुदर्शन चक्र करे छै। और तो किछु नहीं, हमरा सुदर्शन चक्र से डर लगैया। जो सुदर्शन चक्र के सामने यदि हम आबि जाए तो हम फिर वापस लौट नहीं सकब। कहलखिन है सखी सहेली के बात तो अहिना किछु होइत रहै छै। कहलखिन है जीवन में एकटा तऽ तोरा हम काज सौंपल आ ओहो काज के लेल तू हमरा एना कहै छै। मित्र तऽ ओ होइ छै जे मित्र के लेल मरक लेल तैयार होइ छै, ओकर नाम छै मित्र। मित्रम प्रीति रसायन, प्रेम के दवाई मित्र के कहल गेल छै। सखा के अर्थ होइ छै जे संगैव खादति गच्छति यह सह सखा, आ सहेली सहैव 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 क्रीड़ा करोति आनंदम करोति आशा सहेली। ये साथी साथी में क्रीड़ा करै छथि, अनेक प्रकारक क्रिया करै छथि साथ में, एक दोसर के सुख और दुख के बात जे करै छथि ओकर नाम छै सहेली। कहलकै ठीक छै, तोहर इच्छा छौ, हम तोरा लेल जे हेतै से हेतै, तोहर बहुत उपकार छौ हमरा। तू तऽ राजकुमारी और उषा आई तक महल से बाहर कदम नहीं उठे। देख सुन में ततेक सुंदरी, मने मन मने मन एक प्रकारक विचार होइ छलनि है बाणासुर के ई ततेक सुंदरी कर विवाह करब तऽ करब। चित्रलेखा भगवान श्री कृष्ण के पौत्र अर्थात अनिरुद्ध महाराज के पूरा सैया के साथ में जे सुतल जे छथिन तो पलंग के साथे में उठा क आ तकरा बाद उषा के महल के अंदर में लायलखिन। ककरो कानो कान पता नहीं चले, नहीं इमर द्वारिका देश में पता चले आ नहीं इमर बाणासुर के पुरी में पता चले। आबि गेला के बाद में धीरे धीरे अब तो लाल झंडी भ गेला, कथा तो बहुत बाकी है। लाल झंडी भ गेला के बाद में गाड़ी के रुकऽ पड़ै छै, कनिक और चला ली आ तकरा बाद में हमर जे एक महीना से हमरा सबके साथ में ई सब छथि, ई तेसर कथा है में तऽ एकटा तऽ चलि गेलथि, बाकी ई सब छथि, हिनका सबके अखन जायके छनि, किनको माँ लग जायके छनि, किनको घरवाली लग जायके छनि, किनको बच्चा लग जायके छनि, किनको काजमे जायके छनि। हमरा अहाँके एहिठाम ई सब कते दूर से अयलथि हत, केना केना कष्ट ई सब भोगलथि हत से तऽ इएह सब जनता, लेकिन हिनकर सबके बहुत सेवा एहि गाम के सेहो प्राप्त भेल और हमरा विशेष रूप से सेवा प्राप्त होइत रहै छै। हम जोरदार ताली हिनका लेल हम इच्छा राखब जे तबला पर हिनकर नाम चंद सागर। नामे नहि छनि, जहिना नाम छनि तेना सागर जेना सब चीज के पी जाइ छै, तेना मान अपमान सब चीज के पी कऽ ई सब हमरा अहाँके बुझाइत हेता। ई सब बड़का बड़का घर सँ और एकटा हिनकर सबके इच्छा रहै छै जे भगवत कथा में हम जाइ। सागर हमरा कहले जे 1 किलोमीटर तक गुरुजी हमारा ही खेत दिखाई पड़ेगा और किसी का खेत नहीं है। और बढ़िया कैटा नौकर चाकर दुनियादारी सब सब गोटा के हम विशेष हिनकर सबके कथा नहीं करब, भागवतक कथा करी। हम इच्छा रखबनि जे जखन समय हेतनि तखन ई सब चलि जेता, आरती अखन नहीं करब। छै ने समय कि नहीं छै? छै समय? छै? 3:05 होइ छै ने, 3 बजे विराम करऽ के छलैया। अब अहाँ अखने कहबै जे अपने तऽ लेट एलियै तऽ केना 3 बजे विराम हेतै? हम सेहो बुझै छी अहाँके। हम इच्छा राखब जे आरती अपने सब कऽ लेब, हिनका सबके अपना समयसँ जायके छनि। सुदामा चरित कऽ दिए, सुदामा चरित कतऽ आयल छल कथा? अब हम सुदामा चरित में फिर लागब। 10 मिनट समय है, हम चाह रहे हैं कि हमारे हेमंत जी की इच्छा है कि सुदामा चरित करके जाएं। भगवान बाल कृष्ण की लीला तऽ तेहन सुंदर सुंदर लीला छनि जाहिमे जतेक जतेक हाँ अंदर उतरब ततेक बुझाय जे कमे किछु और कथा बाकी छै, किछु और कथा बाकी छै। उषा अनिरुद्ध के मिलन, बाणासुर के साथ में भगवान कृष्ण के युद्ध और भगवान कृष्ण के सामने बाणासुर के पक्ष लऽ कऽ भगवान शिवजी युद्ध करै छथि। शिवजी और भगवान कृष्ण दोनों के युद्ध होइ छनि और ओहि समय में बुखार सब उत्पन्न होइ छै। भगवान कृष्ण और शिवजी के जे युद्ध होइ छनि ओहिमे बुखार उत्पन्न होइ छै आ तकरा बाद में भगवान श्री कृष्ण के द्वारा बाणासुर के खाली 2 हाथ छोड़ दै छथिन, बाकी 998 हाथ भगवान का काटि दै छथिन, 2 हाथ छोड़ देने छथिन। कहने छथिन जे हम जहन प्रहलाद जी के ऊपर में प्रसन्न भेलहुँ तो वरदान देने छलियन है जे हुनकर वंशज के हम मारबे नहीं, तैं लऽ कऽ बाणासुर के हम मारबे नहीं। जिनका ज्ञात होइ छै जे भगवान श्री कृष्ण के छथि और हमर धृष्टता जे हम हिनका साथ में युद्ध करै छी, तकरा बाद में पुनः अपना पुत्री के अनिरुद्ध जी के महाराज के साथ में विवाह कऽ कऽ आ तकरा बाद में विदा करै छथिन द्वारिकाधीश में। भगवान के अन्यान्य विवाह गृहस्थ आश्रम और गृहस्थ आश्रम के बाद में कनी एक कथा लली, तकरा बाद में आगा के कथा लली। कृष्णस्यासिद सखा कश्चित् ब्राह्मणो ब्रह्मवित्तमः विरक्त इन्द्रियार्थेषु प्रशान्तात्मा जितेन्द्रियः। राजा परीक्षित सुखदेव जी महाराज के कहै छथिन जे हे भगवान, हे महामुनि, आज भगवान के अनेक प्रकार के लीला कथा सुनेलहुँ, भगवान समदर्शी छथिन सेहो कथा सुनेलहुँ, बार बार भगवान के यहाँ दीन बंधु दीन बंधु कहै छियनि। भगवान के नाथ दीन बंधु दीनानाथ के नाम पढ़लनि, एकर कनी कथा हमरा सुनाउ। कहै छथिन बहुत सुंदर अहाँ प्रश्न केलहुँ। देखियौ, गृहस्थ धर्म में हम अहाँ रहै छी, गृहस्थ धर्म में मित्र के कतेक महत्व छै, मित्र के साथ में केना जीवन यापन करक चाही। जेन मित्र दुख हो ही दुखारी आ तिनहि बिलोकक पातक भारी। जे मित्र के दुख से दुखी नहीं हुई छै ओ वास्तव में मित्र छै ही नहीं। तिनहि बिलोकत पातक भारी। जे मित्र के दुख से दुखी नहीं हुई छै, बड़का बड़का पाप ओकरा देखै छै। तें बार बार हम कहै छी मित्रम प्रीति रसायन। एहिठाम सुखदेव जी महाराज कहै छथिन कृष्ण आसित सखा कश्चित। कश्चित शब्द के प्रयोग केलखिन है, नाम नहीं लेलखिन है। कश्चित अर्थात कियो भगवान श्री कृष्ण के कियो एकटा सखा छलखिन है। अखने सखा शब्द के अर्थ कहलहुँ है। सखा के अर्थ की होइ छै? संगे संगे जे खाइ छियै, रहै छियै, बातचीत करै छियै, ओकर नाम छै सखा। और ओ केहन छलखिन है? तो ब्राह्मणो ब्रह्मवित्तमः, एकटा ब्राह्मण छलखिन है। और ब्रह्मवित्तमः, हाँ? ब्रह्मं जानाति इति यः सः ब्रह्मवित्तमः। विद विद लृ लाभे धात्वर्थेन ब्रह्मवित्तम शब्दः निष्पन्नो भवन्ति। ब्रह्मवित्तमः अर्थात अनवरतं ब्रह्मचिंतनं यः करोति स एव ब्रह्मवित्तमः। हमेशा ब्रह्म के चिंतन में लागल रहै छै, अपना जीवन के विषय में उनका कोनो ख्याल नहीं छै। सुखदेव जी महाराज हैं, उनका लेल यदि कहि सकै छथिन ब्रह्मवित्तमः। और छथिन केहन? तवे रक्त इंद्रियार्थेषु प्रशांतात्मा जितेन्द्रिय। और विरक्त, विरक्त अर्थात राग द्वेष रहित। विरक्त के अर्थ होइ छै वैराग्य, मतलब बड़का बड़का जटा लऽ कऽ, भगवा वस्त्र धारण कऽ कऽ, कमंडल लऽ कऽ, ओकर नाम नहि वैराग्य। वैराग्य के अर्थ होइ छै विशिष्ट राग आसक्ति प्रभु चरणे यह सह वैराग। प्रभु चरण के प्रभु चरण में जकरा अत्यंत अनुराग छै, प्रेम छै और माया प्रति विरक्ति छै। माया के लेल ओकरा माया से दूर रह चाहै छै। जै चीज से माया की छै तो भगवान के स्मरण चिंतन जै चीज से दूर हो जाए ओकरे नाम छै माया। तो विरक्त सेहो छलथि है। कथी से विरक्त छलथि है? विरक्त इंद्रियार्थेषु, अर्थात संयमी छलथि, समस्त इंद्रिय के अपना वश में रखै छलथि। और प्रशांतात्मा जितेन्द्रिय, उनकर आत्मा अत्यंत प्रसन्न रहै छलनि। जे जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए। ब्राह्मण के अंदर में मनुस्मृति में वर्णन भेटैत अछि, असंतुष्टा द्विजानष्टा संतुष्टाश्च महिव्रतः सलज्जा गणिका नष्टा निर्लज्जास्तु कुलांगना। ब्राह्मण के ध्यान देबै मनुस्मृति, अर्थात केना जीवन जीवक चाही, केना व्यक्ति के गृहस्थ आश्रम में रहक चाही, एकर वर्णन छै कि ब्राह्मण के अंदर में असंतोष जखनी अबै छै कि ब्राह्मण के नाश भए छै। असंतुष्टा द्विजा नष्टा, और क्षत्रिय के अंदर में संतोष आबि गेलै। क्षत्रिय, क्षत्रिय के जीवन में कखनो संतोष नहीं आवक चाही। संतोष आबि जेतै तऽ राज्य के पालन पोषण केना करतै, अर्थात अपन क्षात्र धर्म के निर्वहन केना करतै। तैं संतुष्टाश्च महिभृतः सलज्जा गणिका नष्टा। गणिका अर्थात वैश्या। वैश्या के अंदर में यदि लाज आबि गेलै, सलज्जा, वैश्या के अंदर में लाज आबि गेलै तऽ ओकर नाश भए जाइ छै। और निर्लज्जास्तु कुलांगना, और बढ़िया बढ़िया कुल खानदान के बहु बेटी से लाज चलि जाइ छै तऽ ओकर नाश भऽ जाइ छै। जब ब्राह्मण के अंदर में असंतोष भऽ गेलै ओकर नाश, क्षत्रिय के अंदर में संतोष आबि गेलै ओकर नाश। ब्राह्मण छलथि है लेकिन संतोषी ब्राह्मण, जे भेटलै जेना भेटलै ठाकुर जी हमरा जहि रूप में, तैं लऽ कऽ हिनका लेल प्रशांतात्मा जितेन्द्रिय। प्रशांतात्मा जितेन्द्रिय। एहन स्थिति घर के, आहा, भोरे खेलौं तऽ साँझ में की खायब? कतौ कतौ तऽ महीना में 2 बेर एकादशी होइ छै, इनका घर में नित्य एकादशी। एहन स्थिति। और हिनकर पत्नी, हिनकर नाम रहन सुशीला। जहन नाम रहन सुशीला तेहने भगवान की भक्ति में लीन छथि। कहियो ई नहीं कहलखिन जे जाओ हाथे पढ़ल लिखल छी, कनिक ओहिठाम पूजा पाठ करा कऽ लैतहुँ, ई करितहुँ ओ करितहुँ, बाल बच्चा के भरण पोषण करितहुँ। जेना पति रखै छै। देखियौ गृहस्थ आश्रम के की सब कथा से छै। आइ काल्हि तऽ यदि 10 दिन काज छोड़ि कऽ पति बैस जाय घर में, तकरा बाद जे पत्नी के हालत होइ छै की। आ ओतबे नहि, अपना माथ पर अपने हाथ दैत रहै छै, पीटैत रहै छै जे केहन सन हमरा बियाह करा देला ठठर बाप, दाइ के दाइ की हालत है की। देखो सुनो में तऽ तेहने लगै छै केओ काजे पर नहि रखैत हेतै। ई एहन स्थिति, कै जगह धोती फाटल, गंजियो नहीं है, कतेक दिन के मैल कुछ है। ननु ब्रह्मन भगवतः स्थिति की। समाज में दरिद्रता से बढ़िकर बहुत और कोनो दुख होते नहीं छै। नहीं दरिद्र सम दुख जगमा, संत मिलन सम सुख जग नाहि। समाज मध्य न धनहीन जीवनम, समाज में रही तो धनहीन जीवन नहीं शोषित। समाज में रही तो धन के लिए क्षणस क्षणसश्चैव हम से विचार करी। हाँ। आई तो धर्मो करऽ के लेल जाबे तक धन नहीं है ताबे तक धर्म केना है। धन के लिए प्रयत्नशील हमेशा रहा चाहे गृहस्थ आश्रम में, हमरा में जवाबदारी है। कहलखिन भगवान की कहू, बाल बच्चा भऽ गेल, कहियो हम अहाँके किछु कहलहुँ नहि। हमरा कनि इम्हर उम्हर जे बैसै छलहुँ हेँ तऽ केओ कहलक जे अहाँ द्वारकाधीश के साथ में पढ़ने छलियै गुरुकुल में, अहाँके ओ मित्र छथि, सखा छथि। सखा साक्षात श्रेयपति। फल्ला गाम वाली हमरा कहलखिन है जे ओ तऽ अहाँके घर वाला के साथ में पढ़ल छथिन। ब्रह्मण्यस्य शरण्यश्च भगवान सात्वतर्षभः। कहलखिन हाँ देवी, आइ तक ई नहि कहने छलखिन। आइ यदि हमरा साथ ककरो दोस्ती हेतै ने, कोनो एम एल एम पी के दुनियादारी, तऽ तुरंत फोटो खींच कऽ आ सबसँ पहिले वायरल करै छै जे हमर ई दोस्त छै, हिनका साथ में हम रहल छी, हिनका साथ तुरंत की कोनो यदि बड़का कोनो कमिश्नर कलेक्टर के साथ में यदि बातचीत व्यवहार होय तऽ तुरंत फोटो खींच कऽ फेसबुक पर वायरल करे में कनिको देरी नहि होइ छै। समस्त ब्रह्मांड के एक छत्रपति सम्राट मित्र भेला के बादो में देवी हमर मित्र छै, एकटा काज कर दे, कम से कम हुनका लग एक बेर जइतहुँ क्या मन के अंदर में, लेकिन हम जाकर मांगब नहीं, नहीं नहीं नहीं, आ खाली जाओ नहीं। लेकिन ई नहीं कहलो हमर मित्र पुण्य श्लोक है, ओकर दर्शन से हमरा पुण्य है तो ओकरे नाम के हम स्मरण करते छी। लेकिन देवी सुशीला जाओ के ना खाली हाथ जा, एक टाइम भोजन करे छी, बाद में की हाथ के ठिकाना नहीं, खाली हाथ केना जाब ओकरा ना। यदि अहाँ जाके इच्छा करे छी तो हम अहाँ के किछु व्यवस्था कर दी। हाँ, यदि अहाँ व्यवस्था कर देब तो हम चलि जायब। 4 घर से 4 मुट्ठी तंडुल बान्हि तंडुल लऽ कऽ एली। अब तंडुल जे लऽ के एली तो तंडुल बनथिन कथी में, घर में कपड़ा तक नहीं, बेटा सब ओहिना एक वस्त्रा एकटा वस्त्र में कतेक वर्ष तक रहे। घर में एकठाम फाटल चिटल चिथड़ा एकदम मैल कुचैल कहिया कत के धऽ के झाड़ि के। हाँ ठीक छै, हम जायब। आ तकरा बाद अहाँके इच्छा है और गेल जाइत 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 एकदम धोती फाटल, कन्हा पर एकटा तौलिया जकाँ लेने, हाथ में लकड़ी। दरिद्रता जे होइ छै ने व्यक्ति के, से समय से पहिले बूढ़ कऽ दै छै। ओकरा युवावस्था वृद्धावस्था लगैत रहै छै। पैर में दिने फाटल, शरीर में मैल केना निकालत, ओकर कोनो साधन नहीं। जा रहल छै, अयो यौ, द्वारका नगरी कतऽ छै? हे, एहिठाम तऽ तू पोरबंदर में छै, द्वारका नगरी जाय में तोरा 10 दिन लागत। आ 10 दिन लागत। भगवान के ज्ञान भेलनि, आइ हमर मित्र हमरा से मिलऽ के लेल आयल आबि रहल, भेंट घाट करऽ के लेल आबि रहल। आ जा रहल छथि, मार्ग में सुदामा जा रहल छथि, पूरा शरीर में पैर में फाटल छै पूरा पैर, चलैत जा रहल छथि। ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय। बस एहि प्रकारक एकदम विचिन्त्य भगवत स्मरण करैत एहि प्रकारक जा रहल छै, जा रहल छै। जय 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 जय। दुपहरिया के टाइम बगले के तो पानि पीबऽ लेल भेटत। शरीर चले चले थाकि गेलै, बड़क गाछ चबूतरा लागल, बैसला, एकदम नींद आबि गेलै। कतेक दिन के बाद में एतेक दूर चलले आ 10 दिन, 10 दिन तक चलऽ के छै। भगवान गरुड़ महाराज के आदेश देलखिन, हमर मित्र हमरा से भेंट घाट कर आबि रहल छी, गरुड़ जल्दी से एकरा लाउ एहिठाम। बहुत दिन भऽ गेल दर्शन केला। एहन एहन प्रशांत आत्मा जितेंद्र के हम दर्शन केला से हमर हृदय गदगद भऽ जायत। गरुड़ महाराज सीधा उठा कऽ और सुदामा महाराज के पोरबंदर से लग द्वारिका में अपन कनिक नींद खुलले, देखलखिन एक दू गोटा के चले। ओ कते दूर छै द्वारिका? कहलकै हँ तऽ द्वारिके में छी। हैं? हम द्वारिका में छी, अखने आबि गेलै द्वारिका। तऽ कहलखिन हँ, ई जे देखै छियै द्वारिके छै। तऽ लोक सब तऽ कहै छलै जे बहुत दूर छै, 10 दिन में पहुँचब। कहलखिन जे एकटा काज करू, जहन द्वारिका छै तऽ श्री कृष्ण चंद्र जे द्वारिका के राजा छथि से हमर मित्र छथि। कहलखिन एना नहि बाजू, अहाँके मित्र हेताओ, अहाँ श्री कृष्ण चंद्र कहै छथिन, कहियौ ने राजाधिराज, हाँ, द्वारिकाधीश पर ब्रह्म भगवान श्री कृष्ण, कहियौ ने, एना नहि कहियौ ना। जखने विशेषण सिक्का सुदामा के मन में रहा, आब ई कहि दे, जेना ते कहि देने छ तहन ई कहि दे हुनकर महल छनि कतऽ, तऽ जे देखै छै से हुनके महल छनि। अब उम्हर देख रहल छथि, जे देखै छै कएटा हुनकर महल छनि। तऽ कहलखिन हुनका महल के सिवाय द्वारका में कोनो महले नहि छै। जय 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 जय। देख रहल छथि महल सबके, सोना के दीवार सब, हाँ, विशाल विशाल खंभा सब। और तकरा बाद इम्हर उम्हर देखै छथि, देखैत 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 जखन रुक्मिणी माता के महल देखलखिन हैं, ओहिठाम रुकले छथि। रुकला के बाद में कहै छथिन, हो भैया, हो भैया, हमरा द्वारकाधीश से भेंट घाट कर गए, हमर नाम सुदामा है, हम ओकर बचपन के मित्र छियै। आ वो द्वारपाल के लगली जकर ठिकाना नहीं छै, धोती फाटल छै, मैल मैल, हाँ, बड़का बड़का महाजन सब बड़का बड़का देवता सब जिनका दर्शन के लेल तरसैत रहैया आ हुनका दर्शन के लेल आ हुनका लेल ई कहैया जे हमर मित्र छथि, मन में प्रसन्नता नहीं होइ छै द्वारपाल के। कहै छनि जे हम एकटा बूढ़ जे द्वारपाल छलियै, कहलखिन आब जे छै कहि दहूँ हुनका। आ तकरा बाद में द्वारपाल दौड़ैत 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 भगवान के समाचार कहल, भगवान के सामने हाथ जोड़ कऽ द्वारपाल प्रार्थना करै छनि, शीस पगा न झगा तन पे प्रभु जाने को अही बसे के ही ग्रामा, धोती फटी सी लटी दुपटी और उपाय उपाय नहीं को नहीं सामा, द्वार खड़ो द्विज दुर्बल एक सो रह्यो चकिसो वसुधा एहि रामा, पूछत दीन दयाल को धाम, बता अपनो नाम सुदामा, बतावत अपनो नाम सुदामा। देखो देखो ये गरीबी, ये गरीबी का हाल, कृष्ण के दर पे विश्वास लेके आया है, मेरे बचपन का यार है मेरा श्याम, यही सोच कर मैं आस लेके आया। अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो कन्हैया से कह दो कि दर पे सुदामा गरीब आ गया है, कि दर पे सुदामा गरीब आ गया। हाँ भटकते भटकते न जाने कहाँ से, भटकते भटकते न जाने कहाँ से, तुम्हारे महल के करीब आ गया है, तुम्हारे महल के करीब आ गया है। न सर पे है पगड़ी न तन पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा। न सर पे है पगड़ी न तन पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा हो, न सर पे है पगड़ी न तन पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा। तुम एक बार मोहन से जाकर के कह दो, तुम एक बार मोहन से जाकर के कह दो कि मिलने सखावत नसीब आ गया है, मिलने सखावत को मोहन हो। सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन, हाँ, लगाया गले से सुदामा को मोहन। हुआ रुक्मिणी को बड़ा ही अचंभा, हुआ रुक्मिणी को बड़ा ही अचंभा, ये मेहमान कैसा अजीब आ गया है, ये मेहमान कैसा अजीब आ गया है। बराबर में अपने सुदामा बिछाए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए, हाँ चरण आंसुओं से श्याम ने धुलाए। कहते हैं कि पानी परात को हाथ छियो नहीं, पानी परात को हाथ छियो नहीं, नैनन के जल से पग धोए, देख सुदामा की दीन दशा, करुणा करके करुणा निधि रोए। हो बराबर में अपने सुदामा बिठाए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए, हाँ चरण आंसुओं से श्याम ने धुलाए। फिर न घबराओ प्यारे जरा तुम सुदामा, न घबराओ प्यारे जरा तुम सुदामा, खुशी का समा तेरे करीब आ गया है, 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 खुशी का समा तेरे करीब आ गया। श्री राधे, जोरदार ताली। सबसे पहले तो 7 दिन जे अपने सभी रसपान के लिए भागवत कथा के आयोजक परिवार श्री जगन्नाथ झा जी एवं श्रीमती अनीता झा जी, हिनका लेल जोरदार ताली। अतेक सुंदर रूप से हम सब गोटे ई कथा के आनंद लेलहुँ। तहिना बड़े भैया प्रदीप भैया हुनकर सहयोग, चंदन भैया हुनकर अथक प्रयास, ललन झा जी, अनिल भाई जी और राजकुमार झा जी, साथ में पूज्य गुरुदेव श्री के सेवा करो में सबसे आगा एहन हमर मीनू दीदी, हिनका लेल जोरदार ताली। साथ में मुकुल दीदी जे सेवा करऽ में तत्पर। तकरा बाद साउंड जे हमर सेवा देलथि या बड्ड नीक, हुनको लेल जोरदार ताली। मिहिर ठाकुर जी, मिहिर ठाकुर जी आ एहि यज्ञ के जे भूदेव हमर बैसल छथि विप्रदेव, हिनका लेल सेहो सूर्यकांत झा जी जे बहुत सुंदर रूप से हमरा सबके पारायण सुनेला और पूजन करेला, हिनका लेल जोरदार ताली। तहिना कमलेश जी, कृष्णानंद झा जी, सत्यम झा, हिनका लेल जोरदार ताली। आब प्रदीप भैया से हम आग्रह करबन कि मंच पर आबि कऽ हमर कलाकार वाद्य हिनका सबके स्वागत करता। बड़ी सुमधुर वाणी से हम जी हमरा सबके मैथिली गाना, हिंदी भजन एहि सबके आनंद देला और अपने सबके चिर परिचित लोग छथि, तऽ हुनका लेल सेहो जोरदार करतल ध्वनि से स्वागत। तहिना तबला पर हमर सागर जी, हुनका लेल जोरदार ताली। ढोलक पर हमर प्रमोद जी, हिनका लेल जोरदार ताली। झाली पर सोनू जी आ बैंजो पर हमर रोशन जी, इनको खूब खूब स्वागत, आभार। 7 दिन सेवा दिला और दूर दूर तक जे यूट्यूब के माध्यम, यूट्यूब पर हम सब कथा देखलहुँ हैं, वही ओहन हमर श्याम जी जे लाइव प्रसारण केला हा, हुनका लेल जोरदार ताली। सब किछु के दूर करैत, नेटवर्क प्रॉब्लम के दूर करैत, सब किछु बहुत बढ़िया से। आउ सब गोटे अब ई जे कथा कहि रहल छथि, ताहिमे जे मैनेजमेंट करऽवला छथि, हुनको नाम सतीशे जी छथि। ओहो धन्यवाद के पात्र छथि जे पूरा के पूरा सहयोग कऽ कऽ एहि कथा के एतऽ तक लऽ गेला। धन्यवाद।